चाची अहाँ सबके की भेलै इंदिरा आवास? किछु नहि, बज्र खसि पड़लै ओहि नेता सबके, आगि लागि गेलै, सबके झोली उड़िया गेलै कई बेरमे। नहि देलक किछु नहि, किछु नहि। पैखानो सब वाला किछु नहि, किछु नहि, पैखानो नहि, किछु नहि, किछु नहि। अहाँ कहलियै मुखिया के? जा मुखिया के की कहू जे 800 के रुपया, 800 रुपया हमर बेटो देलकै, हमहूँ देलियै जे कि जे एकोटा के घर भऽ जायत, नहि देलकै। कच्चे मकान है? हाँ हाँ, हौआ कच्चे मकान छै पाछू। बिना ढक्कन के आ बिना केबाड़ी के कहाँ शौचालय होइ छै? शौचालय देखियौ एतऽ महिला सब केना एथिन। 12,000 के शौचालय। एहि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करू ताकि बिहार सरकार, केंद्र सरकार तक हुनकर जे योजना के जे कतेक लाभ भऽ रहल छनि से ओहो देखथिन जे हुनकर योजना के जनता कतेक लाभ दऽ रहल छथिन आ हुनकर नीचाँ जतेक नेता छथिन से कतेक अपना जनता पर ध्यान दऽ कऽ अपन जनता जे जनतासँ जीतै छथि ओ जनताके दऽ रहल छथिन। तऽ जय मिथिला, हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। मधुबनी जे एकटा मिथिला पेंटिंगके लेल प्रसिद्ध है आ मिथिला पेंटिंगके अगर बात करी तऽ जितवारपुर गाम जे अइ से एकदम नजरिके सामने पाछाँ अहाँ देखितो हेबै जे सीता शोभा भवन, जे सीता देवी मिथिला पेंटिंगके लेल जानल जाइ छथि। आ हम एम्हरो दृश्य देखायब जे देख सकै छियै जेना गाम छै तेना घर दुआरिपर जे गाँवमे होइए मिथिला पेंटिंगसँ सजायल जाइए तेनाहे यानी घर दुआरिसँ सेहो बुझाइए जे हम मिथिला पेंटिंग ग्राम जितवारपुरमे अखन हम उपस्थित छी। बता दी जे ई पंचायत छल, अखन नगर निगम में जोड़ल गेल है। समस्या छै चाहे ओ पंचायत में हुए या नगर परिषद में हुए, हम सब समस्या के जे छै से हम एक एक कऽ कऽ ताकब, ढूँढब आ जतेक नेतागण ठाढ़ छथि, चाहे ओ मेयर छथि, डिप्टी मेयर छथि, वार्ड कमिश्नर छथि, जे छोटी इकाइसँ बिलोंग करै छथि, हम हुनका सामनेमे हर एक समस्याके राखब ताकि 5 सालके बाद जे छै से हम पुनः एहि वार्डमे आबी तऽ हम देखी जे ई एतेक समस्या हम हुनका समक्ष देने रहियनि आ कतेक समस्याके ओ समाधान केलथि है। जे एतऽ हम समस्या देखै छी जे पंचायतमे छलथि है तऽ मुखिया सबके द्वारा हिनका पंचायतमे कतेक विकास भेल, कतेक समस्याके समाधान भेल। हम बात करै छी चाचा की नाम? कुमार झा। मेन जे छै से नल जल योजना अछि, तऽ नल जल योजना एतऽ देल गेल छलै? हँ देल गेल छलै, लेकिन ओ सफल नहि रहल, सफल नहि भेल। ओहिना रोड कोड़ि कऽ राखि देल गेल आ पाइप बिछा कऽ, अखन तक ओ इम्प्लीमेंट नहि भेल, नहि भेलै। यानी नल जल जे एम्हर जे आ नाला सबके किछु नहि भेलै, नालोके नहि। अहाँ कहि सकै छियै जे नाला आ नल जल योजना एम्हर जे जरूरत छलैया, जे मुख्य जरूरत छलै से नहि भेल। चाची की नाम अछि? सुलखा देवी। की मुखिया सबके द्वारा एतऽ कतेक सुविधा देल गेलै जखन पंचायतमे छलहुँ? एखन तऽ किछु नहि देलनि हन। ओ जे नाला छै पानि बहऽवला सेहो नहि देलखिन हँ, आ नहि ओ नल पाइप पूरा खुनि कऽ राखि देलखिन हँ, एखन धरि कोनो नहि द्वारा पानिके कोनो नहि, नहि कोनो व्यवस्था नहि। आ रोडके मतलब जहियासँ ई पंचायतसँ निगममे गेल है तऽ निगमवला सुविधा देल गेल है? झाड़ू बहारू ओ तऽ सब अपनो हमसब साफ कऽ लै छी, आ ओ अबै छथिन कहियो 10 दिन पर, 15 दिन पर, कहियो बाहरल पर बाहर दै छथिन, बाहरल पर। हँ बाहरै छै। हमसब ओना सफाइ एतऽसँ एतऽ धरि अपने करै जाइ छी। आ कचरावला अबै छथि कचरा सबके लेबऽ लए? नहि नहि अबै छथिन, नहि सकै छियै। जेना चाची कहलखिन हँ, चाची कहलखिन हँ जे नल जल योजना जे छै से पूरा फेल्योर छै, जे एकटा खाली कहि सकै छियै एगो रोडके नुकसान कऽ देनाइ, यानी रोडके खून खानि कऽ तोड़ि ताड़ि कऽ एकरा नालाके जे पाइप जे छै से लगा कऽ सिर्फ एतऽ तक लगा कऽ एकटा रोडपर ही बुझि सकै छियै जे रोडपर ही नालाके काज भेलै, घर तक ई नहि पहुँचल है। टोटी जे ओकर घरमे जेतै, बाथरूममे जेतै से नहि पहुँच कऽ सिर्फ रोडके देखाबऽ लए जे देखियौ देख सकै छियै जे एतऽ एना कऽ पाइप आयल छै आ एतऽ लगा कऽ छोड़ि देल गेल छै। एम्हर जे ई रोडके तोड़ि ताड़ि कऽ एकटा एतऽ आनि कऽ लगा देल गेल। की भेल नाम चाचा? हाँ नाम की अइ? सूर्यदेव झा। ई जे अहाँ सबके पंचायत जे छल से नगर निगममे जे जुड़ल है तऽ की आकांक्षा की कऽ रहल छी? नगर निगमके जे नेतागण जे आबि रहल छथि, की चाहै छियनि हुनकासँ? सबसँ पैघ समस्या छै नालाके, किया तऽ सबके घरके आगूमे नाला छै ने, सबके रास्तापर घर अङ्गनाके पानि सब छै, नालाके छै, बिजलीके छै। बिजली तऽ अबै छै लेकिन रास्तापर बिजली छै नहि, रातिमे लोकके निकलैके छै। पानि भेलैए, आब ओहि दऽ कऽ लोक जाइ छै तऽ भरि ठेहुन थालमे पानिमे जाइ छै। इएह सब छै समस्या। आओर इंक्लूड कयल गेल, लेकिन एगो रास्ताके देखियौ नालीके वजहसँ जे छै से रास्ता केहन छै जे एहिमे जायमे कतेक दिक्कत होइए। जे एक तऽ रोड जे छै से पूरा थाले छै, कतहु ने कतहु नाला नहि बनल अइ, जाहि कारणसँ रोड जे छै से एहन छै। अगर एकरा नगर निगममे इंक्लूड कयल गेलै, एगो शहरीकरण देल गेलैए पंचायतके, तऽ शहरीकरण जकाँ एकर व्यवस्थो होइ। छोटन कुमार झा। ई जे मतलब अहाँ सबके इंक्लूड भेलै तऽ की मतलब की सबके एतऽ व्यवस्था, जेना नाला कुछ के व्यवस्था नहि, ओकरा देखै छियै पानिक नलो तक नहि लगेने अइ सरकार। हाँ, नल जल के तऽ एम्हर फेर पूरा कुछ नहि। आ ई रास्ता जे रास्ता अहिना अहिना, हाँ, एहि सबमे तऽ एम्हर जनता सबके बहुत दिक्कत बड बड। एखने पाबनि तिहार दुर्गा पूजा भेल या छठि हेतै फेर ई अहिना रहत रास्ता। यानी पंचायत मे छलियै तऽ नल जल योजना कुछ नहि, कुछ नहि, हमरा सबके कुछ नहि भेटल, नहि इंदिरा आवास भेटल, कोनो योजना नहि सरकारी, कोटा कोटा तक नहि दैया डीलर, राशन कार्ड दैया नहि नहि। 3 बेर गेलहुँ ब्लॉक गेलहुँ, सबटा केलहुँ, एकटा कूपन देने रहए मुखिया, ओ कूपन लऽ के गेलहुँ डीलर लगमे, 4 बेर राशन लऽ के बाद ओ कूपनो राखि लेलक डीलर। अहाँके पंचायतोमे जे छलहुँ तऽ सरकारी योजना कुछ नहि, कुछ नहि आइ तक। आ मतलब ई निगममे एला तऽ की कहऽ चाहै छियनि आ बाँकी जे नेता? तऽ पहिले ई तऽ पहिले रास्ताके पहिले बनाबै, सुधार करै, जे मानि लिअ 4 आदमी अपनो अबै छी, गाँव समाज सर कुटुम्ब आनो आदमी मधुबनी अपने टाउनमे आबि गेलै, मधुबनी जितवारपुर गाँव ओहिना हाई लेवल पर पहुँचल छै, तऽ पहिले तऽ ई नालाके हेबाक चाही व्यवस्था। मिथिला पेंटिंगके लेल पूरा दुनिया जानल जाइए, जतेक अवार्ड रहए, ओ पद्म अवार्ड रहए या नेशनल लेवल पर रहए, कतेको कलाकार जे छै से अवार्ड लऽ कऽ आयल छथि आ पूरा विश्वमे नाम मिथिला पेंटिंगके जरिए जे छै से विश्वमे अपन नाम कमायल छथि। लेकिन ओहि गामक स्थिति देखियौ, कलाकार एतऽसँ ई के या मधुबनीके नाम रोशन करै छथि आ ओहि कलाकारके गाँवके साथ एतेक बड़का अन्याय करै छथि। ई जे गाँवक एहन स्थिति छै जे पंचायतो स्तर पर कतहु ने कतहु बहुत डेवलप नहि भेलै, आ आब चूँकि निगममे शहरीकरणमे भेलै तऽ कतऽ की लागि रहल है, कतऽ पंचायत स्तर पर पूरा टोले अहिना छै। जाहि टोलमे अहाँ जायब, जाहि गलीमे जायब, इएह हाल छै। एहि पर कोनो देख सुन या सरकारके कोनो ध्यान नहि छै। पंचायतियो स्तर पर ई कतहु ने कतहु विकास नहि भेल। आब ई निगममे अहाँके इंक्लूड भेलै तऽ की लागि रहल अइ जे नगर निगममे गेलासँ अहाँ सब कतेक खुश छी? कोनो खुश नहि छी, देखे रहल छी खुश। सबसँ पहिले तऽ रोड चाही, रोड चाही, तकर बादे ने कुछ। रोड नाला बिजली, रोड नाला बिजली, तऽ नालाके कोनो व्यवस्था हालत जे से तऽ बुझिते छियै। अपना आवास, इंदिरा आवास की भेटत, एते एते ठकि लेला, एतेक एतेक रुपया देलियनि जे 5000 रुपया कर्जा कऽ कऽ देलहुँ, या हिनकासँ देलियनि। आ से अहाँके कहलथि जे अहाँ जितवारपुरमे नहि रहै छी, कलकत्तामे रहै छी, 5 साल भऽ गेल, 5 साल भऽ गेल से अहाँके घरमे एतेटा ताला मारल रहै। जे ठीक छै, लोभी आदमी बेटा सब लगसँ ओहिठामसँ चलि एलहुँ, बेटो सब साधारणे काज करै छथि। बाहरोसँ लोक कतहु ने कतहु 2 साल 4 साल 10 सालके बाद घरे पर अबै, बुझलियै। तकरा बादमे एलहुँ, देलियनि, किया हैत। तहन अहाँके एकटा लैट्रिन नहि छल, तहन बेटाके बियाह केने छलहुँ, 1.5 भरिके से सोनाके चेन देने छै, रखलहुँ तऽ कमेमे, लेकिन बिका गेल। तहन 2टा लैट्रिन बनेलहुँ, कथी लए ओ लैट्रिन तकके पाइ भेटत, ई हाल हमरा। राशन कार्ड सब नहि भेटत? राशन कार्डटा अइ, ओहिमे 4 आदमीके राशन। पेंशन सब? पेंशन हमरा भेटैए 400 के रुपया मात्र, आर घरमे हमरा तऽ किछु। कि प्रधानमंत्री योजना जाहिके जरिए जे छै प्रधानमंत्री जी कहलथि जे जतेक जनता जे छथिन जिनका कच्चा मकान छनि, ओ चाहे जे छथिन, लेकिन हुनका कच्चा मकान नहि होबाक चाही, पक्का मकान होबाक चाही। आओर 2022मे अनाउंस केलथि जे शौचालय योजनाके ही केंद्र सरकार आ राज्य सरकार दुनू कहलखिन जे हर घरमे शौचालय होबाक चाही। स्वच्छ भारत, जे रोड पर जे गन्दा होइ छलै से नहि होबाक चाही। घरमे शौचालय नहि, कतऽ जाइ छियै? बाहर भीतर, हाँ बाहर भीतर। भोरमे उठा देलहुँ बेटी पुतोहके, बाहर भीतर सब आयल, सड़क कात देल गेलै। आ की सबके सुविधा नहि भेल? खाना हुआ देखते छी, कनि एक बेर जे देलखिन तऽ हुआ ओहने छै, दलाने पर छै, रोड केहन छै, अन्हार गुज रहै छै। एकटा शौचालय योजना प्रधानमंत्री योजना के तहत जे छै से शौचालय भेटल छै। आ एहि शौचालय के देखियौ केना की भेटलै जे ई शौचालय एतऽ बनेने छथिन आ केहन शौचालय के स्थिति अइ, एहनमे बेटी पुतोहु शौचालय एती। आ जे देख सकै छियै जे कतेक कतेक पैसा भेटल शौचालय के? 12,000 भेटल। हाँ, आ वएह से ओहीमे अपन की केलखिन नहि केलखिन। 12,000 मे लेबो केलथि ओ सब, वएह लेलखिन। ई बना के देलथि? उम्हरे बनलै। अहाँ हाथमे पैसा नहि? नहि, हमरा हाथमे पैसा नहि आयल। यानी ओ नेतेगण सबके द्वारा, मुखिया सबके हँ, द्वारा ई मुखिया बना देल हँ गेल। बना देल गेल। देख सकै छियै, बहुत बड़का सवाल उठैया जे 12,000 रुपैआ जिनका नामसँ अयबाक छलनि हेँ, जे हुनका नाम पर हुनका देल जैतनि, से पैसा नहि दऽ कऽ ई 1000-1200 मे ई ईंटाके एना कऽ जोड़ि देलखिन हेँ आ एकटा सीट बैसा देलखिन हेँ। 12,000 रुपैआ आखिर कतऽ गेलै? एकटा देखियौ, दूटा ई बिना ढक्कनके एतऽ ई कऽ देलथि। ई स्वच्छ भारत अइ, एतऽसँ ई गन्दगी, एतऽ कीटाणु वातावरणमे फैले रहल अइ, लोक बीमार पड़बे करत। तऽ भऽ गेल रोडे साइड सनके बात। सरकार के साथ निश्चय योजना जे अइ तकर काज अहाँ सब देख सकै छियै। ई नल जल योजना अइ, जे नल जल योजना बिहार सरकारके हम देखबऽ चाहै छियनि जे की ई नल जल योजना अछि, ओ सात निश्चय योजना कतऽ गेल? हम बिहार सरकारसँ पूछऽ चाहै छियनि जे अगर जितवारपुर गाँव, जे मिथिला पेंटिंगके प्रसिद्ध गाँव अइ, अगर एहि गाँवके एहन स्थिति अइ तऽ बाँकी गाँवके की स्थिति हैत? आ हम चाह एक एक गाँव जायब, एक एक वार्डमे जायब आ हमसब बिहार सरकारके टैग कऽ कऽ हम करब, ताकि बिहार सरकार जे छथिन से देखथुन जे हुनकर नीचाँसँ जे नीचाँके जतेक छोटी इकाइके जे नेतागण छथि, चाहे जे छथि, ओ एहि कतेक घोटाला करै छथि आ कतेक जनताके साथ नाइंसाफी करै छथि। जे 1000के शौचालय 2000मे एकरा निपटा देल गेल, 10,000 रुपैआ कतऽ राखि देलखिन? पूरा जनता पूछऽ चाहै छथिन, बिहार सरकारसँ पूछऽ चाहै छथिन जे अहाँके जे छोटी छोटी इकाइके जे नेता छथि से 2000मे एकरा निपटा देलथि, 10,000 रुपैआ कतऽ गेल? साथ निश्चय योजना, चाहे ओ सरकारके, राज्य सरकारके हुए या केन्द्र सरकारके हुए, कोनो सरकारके द्वारा जे योजना जनताके लेल योजना बनायल गेल, ओ कोनो योजना एतऽ तक नहि पहुँचल अइ। आ जे पहुँचल से 1-2 रुपैआमे ओकरा लफा सफा कऽ कऽ ओकरा खतम कऽ देल गेलै। आ देख सकै छियै जे ने रोड अइ, ने बिजली अइ, ने नाला अइ, ने शौचालय अइ, ने घर अइ, ने दुआरि अइ। सब एतऽके जनता जे छथि बहुत कष्टमे छथि। तऽ अहाँ सब एहि वार्डके समस्या देखलियै, हमर जे छै निरन्तर रहत, हर वार्डमे हर जनतासँ हम बात करब। तऽ हम अपन सहयोगी अश्वनी कुमारके संग हम सरोज झा अहाँ सबसँ विदा लै छी। धन्यवाद।